दिमाग आ खराब। खेरी के दालि कऽ लै ऑलरेडी छियै। स्कूल के लिए लेट हो रही। मम्मी, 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 हम स्कूल जा रहे हैं, ठीक है? कॉलेज जा रहे हैं। की भेलौ? कॉलेज जा रहे हैं हम। हमरा नहि कॉलेज जेबाक यऽ। क्यों? अखन जे तू उठली आ किताब लऽ कऽ निकलली से भानस के करतै? हम। वो हमसे नहीं होगा मम्मी। तऽ हम की नहीं हेतौ करेंगे। तोरा बुते कयल? हम अखन बाध से एलियै, भानस करबै आ तू एकटा पढ़बे टा करबही। हमरा नहि पढ़ैके यऽ। हमको पढ़ना है। किया पढ़बही? आँय, भेलौ ने नाम गाम सब होइ छौ। पढ़ते तो उनका क्या होता है, हम नहीं पढ़ेंगे? न काजो ने करबही, एकटा पढ़बे टा करबही तहीसँ हमरा हेतै? आँय, आइ बेटी पर नहि हमरा सुख होइ छै तऽ पुतोहु पर हेतै? ककर बेटी नहि काज भानस करै छै, पढ़बे टा करै छै से लड़के कह। लोग पढ़ते, लड़की लोग नहीं पढ़ेंगे मम्मी? बताइए। तऽ हम तऽ कहै छियै पढ़ै लए, तऽ भनसा के करतै, काज के करतै, वो हमसे नहीं मालके होगा। कुट्टी के सानी के करतै? हम करबै? हट घड़ी हमही टा करबै? तू कऽ देबही तब ने हमरो आराम हेतै कनी। तो हमको कॉलेज जाना रहता है ना मम्मी। तऽ हमरा नहि पढ़ैके यऽ। जो कलम क्यों? हमको राख जाना। किताब आ जो कुट्टी काट गऽ, सानी नहीं, हम लगा नहीं गऽ। जाएंगे, हमको कॉलेज जाना है। घर साफ करैके छै, मालक घर साफ कर गऽ। ना, हमको कॉलेज जाना है। तऽ पढ़ैएके नहि हमरा नहि यऽ, हम नहि जाय देबौ हमको पढ़ै पढ़ना लए। है। तऽ तू केना लोकक बेटीके सिखली हन? आँय, आब जुग जमाना ओ नहि रहलै आ बेटीके दाबि कऽ रखनाइ छै। देखै छी पढ़ि कऽ की होइ छै? एते रुपैआ खर्चा केलियौ दीदीमे। मम्मी, हम पढ़ने जाते हैं, कुछ ऐसा वैसा नहीं करने भैयामे जाते। एते खर्चा केलियौ, हौवे 4 सालके नौकरी दै छै लोक। वएह देखै छी फसरी लगा लगा मोड़ै छै। आँय, लड़की लोक पढ़ि कऽ सभटा वएह घास छिलै छै। आँय, बी एड केलकै, सी टेट पास केलकै आ पटनामे धरना दऽ कऽ भूखे मरै छै। डॉक्टर लगै छै, हॉस्पिटलमे देखै छी भर्ती होइ छै। आब की हेतौ पढ़िके? बेटाके घर घराड़ी बेच मैं भी लेबै? कुछ पढ़ के बनूंगी ना। की बनबी? सरकार बनऽ देतौ तब ने बनबही दाइ। सरकार पढ़ूंगी नहि तब बनबऽ ना। देतै। पढ़ूंगी तब ना मम्मी बनूंगी। पढ़ि कऽ ने फसरी लगेलकै हन लड़का सब गल्लामे। नहि नौकरी दै छै तैँ ने फसरी लगा लेलकै, गाड़ीमे कटि जाइ छै। सरकार देखै तब ने ककरो बेटीके। आब बेटी पढ़ा लेलियै, बेटी बी एड केलकै, बेटी पी जी केलकै, बेटी नेटके तैयारी केलकै, बेटी सी टेट निकाललकै आ सरकार कान पोति कऽ सुतल छै। की करबहक से कहऽ हमरा? आँय, भैया आरके नौकरी नहि होइ छै। वएह 4 सालके नौकरी देलकै, वएह देखी जे धरपरान देने छै जे की करबै माय बापके, सबटा दूसरे खेत की बेच तरह के तो लगा नहीं हूँ ना देलियै। मम्मी मैं। आँय, दूसरों की तरह तो नहीं हूँ ना मैं। तू ने नहि छहक आ सरकार जे नहि देखै छै तऽ सबटा रुपैआ तोरे सबमे लगा देबै। नहि पढ़ऽ जा, किताब नहीं, राखि हमको दहक। पढ़ना है। माल जाल जे पोसबह, माल जे पोसब तऽ 10 टका हेतऽ आ पढ़ि कऽ किछो वो नहि हमसे हेतऽ। नहीं होता। तऽ हम रुपैआ नहि देबौ, हम बेटाके बिलटा लेब तोरा सबके खातिर। आँय, सरकार सुनबे नहि करै छै, लाग रख। आ सरकार नौकरिए नहि दै छै लोकके, सबटा हम घर घराड़ी बेच कऽ तोरे सबमे लगा देबौ? आँय, हमरा बेटा नहि छै? सरकारके बज्जर खसल छै, नहि दै छै नौकरी, की करबै? नहीं, हम जाएंगे, कॉलेज जाएंगे। हमको कॉलेजमे पढ़ना जाकऽ है। की करबह? हमको पढ़ना है। पढ़ना छौ कि भगैके छौ? ना। हाँ? पढ़ना है मम्मी, ऐसे क्यों बोल पढ़ैके रहे हैं छै। आप? बजबौ ने, बजै छियै एहि लए जे जब नौकरी नहि देतै सरकार तऽ हम घरक आटा गील किया करबै? बेटाके सम्पत्ति किया बर्बाद करबै? पढ़बै छै लोक की लए? बेटीके सुख हैत, बेटी नौकरी करत, ककरो घर जेतै तऽ इज्जतसँ रहत, बेटी हमर नेरहन भेरहन नहि हैत, सुखसँ कमायत। आ जब सरकार नहि सुनि रहल छै तऽ की पढ़ैके कहै छियौ ने? हमको पढ़ना है ना मम्मी। की पढ़बही? 1 रुपैआ नहि हम देबौ। आब हम देख लेलियै दाइ गै, सबटा कमा कऽ तोरे सबमे देलियौ, भैयामे देलियौ, बड़की बेटीमे देलियै, तोरामे देलियौ। आब हमरा रहलै किछो? आब जेहो छै से बचा कऽ नहि बेटा लए धरबै? आँय, बेटा हमर अलगे धरपरन देने छै। 4 सालके नौकरी देलकै बेटाके सरकार, की करतै? जतेक रुपैआ लगलै ततनो ऊपर हेतै तऽ ताहि दुआरे नहि पढ़ऽ। एहिसँ एगो भैँस पोसब, दूगो गाय पोसब। देखै छी लालू सरकार गाइए भैँस पोसै छलखिन, मस्त छलखिन। आ ई जे एलखिन नारायण मोदी तऽ लोकके बर्बाद कऽ देलखिन, धियापुताके पढ़ा देलखिन आ हैया बर्बाद करै छथिन। एहिसँ नहीं चलत मम्मी, मम्मी। एना नहि तू सुनबिही। मम्मी। हम आब नहि पढ़ऽ देबौ, हमरा नहि यऽ पढ़नाइ। प्लीज मम्मी, प्लीज ना, मुझे बुक दो ना, प्लीज, प्लीज बुक दे दीजिए, मुझे पढ़ना है मम्मी। मम्मी, प्लीज दे दीजिए ना। बेटा, बैठ के होइ छियै। नहीं, मुझे पहले बुक चाहिए। भैयाके पढ़ेलियौ, देखिए अपन गहना बेच लेलियै, दीदीके पढ़ेलियौ, सबटा खेत बेच लेलियै, आब भैयाके घराड़ी टा बचल छौ। भैयोके नहि भेलौ नौकरी, 4 सालके नौकरी दऽ कऽ की हेतै? तैँ कहै छियौ दाइ, की करबौ हम? तोरा सबके पढ़बै छलियौ इएह लए ने जे बाल बच्चा नीकसँ रहत। आ सरकार जे नहि सुनै छै तऽ हम की करबऽ? देखहक। एहिसँ माल पोसि दै छियह, घास छिलियह, हमहूँ छिलब तूहोँ छिलिहऽ, हम दुःख काटब तूहोँ दुःख काटऽ। सुखे लए ने पढ़बै छलियह तऽ हम की करबै। केहन दर्द भेलहुँ नीतीश सरकार, बिहारमे विद्यार्थी कानैए। केहन दर्द भेलहुँ नीतीश सरकार, बिहारमे विद्यार्थी कानैए। पढ़ल लिखल के हाल अहाँ देखियौ, सिटेट पास कऽ के घास छिलैत देखियौ। हे यौ कोना चलतै, हे यौ कोना चलतै गरीब के ई काज, बिहारमे विद्यार्थी कनैया। केहन दर्द भेलहुँ नीतीश सरकार, बिहारमे किसान कनैया। बेटा मत रोइयो। हम की करबऽ, हम तऽ तोरा निकेला पढ़बै छलियै, आब भैयाके किछु नहि बचल छह। आब दुनू मायधिन माल पोसै छी, आब गरीब जीवन जेना बिततै दुनू मायधिनके बिततै। देखहक आब की करबऽ, हम नहि पढ़ाब, हमर बात करऽ की। ठीक है मम्मी। हँ आब की करबै दुनू मायधिन, चलू घास लए बेटा। ठीक है। हँ चलू। चलो। लए खुरपी दौरी लए, कनि ककरोसँ खेत लऽ लेब 10 कट्ठा, दुनू गोरा दुनू मायधिन की करब, इएह बाड़ी झाड़ी करब, अन्न उपजायब खायब, की करबै। एहन हालमे विद्यार्थी जियैए जे पढ़ि लिखिके माय बापके सभटा लुटि गेलै, सरकार नहि सुनै छै, की करबै। चल घासे छिलब माले पोस। करना था तभी भी मम्मी, मुझे पढ़ना मम्मी को समझ में नहीं आता है, पढ़ के कुछ बनना है। कोइ काम केनहार छै? बेटाके पढ़ौलियै, बेटा धरपरान देने छै। 4 सालके नौकरीसँ की हेतै, न खाइ छै न उठै छै, दिन राति हमर बेटा कुहरै छै घरमे। माय एतेक पढ़लियौ, एतेक रुपैआ लगौलियै, खेत पथार बेच देलियै ओकरा खातिर, आ 4 सालके नौकरी कऽ कऽ जाबेर हमरा बियाह हेतौ ताबे रिटायर जे भऽ जेबै तऽ कोइ हमरासँ बियाह करतै? कोइ हमरा बेटासँ बियाह करतै? कोइ लड़कीवला हमरा दुरापर औतै कहतै लड़का रिटायर छै, आब की करतै, टेम्पू चलौतै गऽ, की करतै, लोकके खेतमे हर जोततै गऽ, आँय सएह करतै ने, पढ़ाके की भेलै। आ ई बेटी हमर कनै छै जे हमहूँ पढ़ब हमहूँ पढ़ब, की करतै पढ़िके, फेर तऽ घास छिलही पड़तै। सरकार तऽ तेहने बा नौकरी दै छथिन ते पढ़िके। ये क्या होता है मुझे आँय? कुछ पता नहीं है। बेटी सिलौट, बेटा भेलै सिलौट, बेटी हेतै लोढ़ी। पढ़िके हमरा नहि पढ़ै लिखैके काज यऽ, आब हम देख लेलियै। फेर एलै हमर माथा चटै लए, आँय फेर हमर माथा चटै लए एलै हमरा लगसँ, जो हलै कुटी काट। हमको नहीं आता कुटी काट। मुझे नहीं आता। कहलियौ ने हम नहीं पढ़ेबो। नहीं मुझे। आँय अङ्गना जाइ छी तऽ बेटाके देखै छी धरपरन देने शोभ होइए। चावला चांद पे चली गई है। कल्पना चावला तो चांद पर चली गई, तो सरकार था ना पहले अच्छा, अब सरकार कमीना ना है, आप कुछ होने देते हैं कमीना। हाँ बच्चे लोग के पढ़ा लिखा के क्या किया, पटना में कहता है सो, रोड पर सोता है, किसी को बीमारी पकड़ता है, हॉस्पिटल में भर्ती है लड़का लोग लड़की लोग, हैं बिना खाने पीने सोता है रोड पर। हम क्या बताऊँ बेटी, हम अपना दुख क्या बताऊँ बेटी। हमरा बाजल होइए तोरा जकाँ, तोरा तऽ कहै छियौ दाइ मैथिली बाजना, सब दिन कनिएटासँ पढ़लही, बाहर नहि होइ छौ बाजल। हम तऽ पढ़ल लिखल नहि छी, हमरा होइए बाजल, की करबै। कल्पना चावलाके जमाना दोसर छलै दाइ गे, दोसर सरकार छलै, की की नहि बनलै बेटी पढ़िके। हमको भी पढ़ना है। आ आब सरकार पढ़ही नहि दै छै। देखही दीदी छलौ पटनामे, पढ़लकौ एतेक, आ तब देखी धरनामे जाय पड़ै छै, धरनामे जाय पड़ै छै, सरकार सुनबे नहि करै छै। आँय की करबै, भैया पढ़लका देखक भैयाके खाइ छऽ, घरमे सुतल रहै छऽ, आइनसँ लाजसँ। 4 सालके नौकरी देलकै सरकार, देखक नौकरी 4 साल करतै रिटायर भऽ जेतै। कहतै फल्लाँके बेटाके बियाह छियै, औतै कोरिया, कहतै लड़का तऽ रिटायर छै, ओकरासँ के बियाह करतै। आब की करतौ भैया, 4 साल नौकरी करतै तऽ टेम्पू चलौतै, लोकके खेत जोततै, नहि तऽ बाहर जेतै 10,000 पर कमाइ लए, की करतै। एते तऽ बिक गेलै हमरा, आब जे तोरा पढ़ेबो हमरा घरारीटा बचल छै। आँय की करबै सबटा बेचके आब तोरो पढ़ा देबो तऽ हमर बेटा कतऽ बसतै नहर पर। मम्मी मुझे पढ़ना है। मम्मी गेलै ओतऽ से? ना मुझे पढ़ना है। एक थप्पड़ लगा देबो नहीं तऽ जो ओतऽ से हमरा लग से। मुझे पढ़ना है ना। हाथो कटा जायत। चल तऽ गाम पर चल। आब जब घास छिलेबो ना भनसा करबी ना अपने सब मन ठंडा जेतौ। जो ना नीतीशवा के कही गना ना, नीतीशवा कमीना के कही गना जब मुझे पढ़ना है पढ़ना है मम्मी पढ़ने नहीं देती है, जो कहिए जो कहिए पढ़े के। बैठ के हमरा लग नहीं कनी है। नहीं मुझे पढ़ना है। हम हमरा लग कतनो कन भक्त आब कुछो नहीं होता। जा कनी हक नीतीशवा के कह गा। नहीं नहीं चल मुझे पढ़ना है। ना हमरा नहीं पढ़े के ये। चल चल। देखी भैया के घर में क्या दिन से सुतल छे, न अन्न खाइ छै न पानि पियैया हमर बेटा, आ तोरा सबके खाली पढ़े पर लग जेबै। हमरा नहीं यऽ पढ़े के। आँय की करबही पढ़ि के? हमरा लग कानि के किछो हेतौ? आइ हमर बात जाब नहीं बुझबही तू तऽ हम की करबू? छै आ पढ़ेवला दुनिया, पढ़ेवला दुनिया आब रहलै से हमरा कह हम की करबू? हमहूँ तऽ कहै छलियै बेटा बेटीके पढ़ेबै जे हमर बेटा बेटी नीक हेतै। आ बेटा कहै छै हे टेम्पू कीन दे, सेहो पाइ हमरा छै। आब कहै छै हम 4 सालके नौकरी कऽ कऽ की करब? मम्मी मम्मी मुझे कॉलेज जाना है। मम्मी मम्मी मुझे कॉल कहलियौ नहीं नहीं हमरा नहीं पढ़बैके यऽ। हाँ तऽ जो ना जो सुति रहब। भाय सुतले छौ घरमे, भाय पढ़ि लिख के सुतल छौ आ तू बिन पढ़ले सुत, लेकिन सुत गऽ हमरा नहीं किछु। गै छौड़ी दवाइ तवाइ नहि खा लिहक। आब सरकार ने नहीं करै छै किछो, माय बाप तऽ लोकके पढ़ा कऽ थाकि गेलै, तऽ आब तू मरि जेबही तऽ हम की करबौ से कह? आँय हम की करबौ? हे रह घरमे हम जाइ।